नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम अंडा वाला चाउमीन के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई रेसिपी फॉलो कऽ के अहाँ बाजार जकाँ चाउमीन घर में बना सकै छी बहुत इजी तरीका सँ। रेसिपी शुरू करऽ सँ पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। सबसँ पहिले एतऽ हम लऽ लेने छी एकटा लोहिया। एहिमे हम धऽ लेलियै पानि गरम होबऽके लेल, जाहिमे कि हम चाउमीन बॉयल करब। एहि पानिमे हम धऽ लै छी आधा चम्मच नून। एहि पानिमे हम राखि लै छी बड़का चम्मचसँ 1 चम्मच तेल, जाहिसँ कि चाउमीन चिपकतै नहि, ताहि दुआरे। एम्हर हम लऽ लेने छी चाउमीन। ई हम पतरकावला चाउमीन लेने छी, छोटका पैकेट 3टा। एम्हर हमर लोहियामे पानि नीक जकाँसँ गरम भऽ गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी चाउमीन। लोहियामे चाउमीन रखलाके बाद एहिके हम एकटा चमचा लऽ कऽ नीक जकाँसँ मिला दै छियै। चाउमीनके एतऽ एक बेर नीक जकाँसँ बरकऽ दै छियै। चाउमीनमे एतऽ नीक जकाँसँ एक उबाल आबि गेल छै। आब एहिके हम चमचा लऽ कऽ एक बेर चला लै छी। ताहिके बाद एहि चाउमीनके हम हाथसँ चेक कऽ लै छी। चाउमीनके एतऽ हाथसँ चेक केलासँ ई आसानीसँ टूटि रहल छै। चाउमीन भऽ गेलैए। आब एहिके हम छानि लै छी। एतऽ चाउमीनके ओवर कुक नहि करऽके होइ छै, 70% तक मात्रे कुक करऽके होइ छै, नहि तऽ ई गलि जाइ छै तऽ सटऽ लगै छै। ताहि दुआरे एहि बातके विशेष ध्यान राखब। एतऽ हम चाउमीनके छानि लेलियै। आब एहिके ऊपरसँ ठण्डा पानि राखिकऽ हम एहिके नीक जकाँसँ धो लै छी। चाहू तऽ एहिके डायरेक्ट धारामे भी ठण्डा पानिसँ साफसँ धो सकै छी, जाहिसँ कि ओवर कुक नहि होइ आ ई ठण्डा भऽ जेतै तऽ चाउमीन ओवर कुक नहि हेतै। आब एहिमे हम तेल मिला दै छी। एहि स्टेजमे चाउमीनमे तेल मिलेलासँ चाउमीन एक दोसरमे सटतै नहि, ताहि दुआरे एहिठाम हम तेल मिला लेलियै। आब एहिके हम एकटा ट्रेमे फैला कऽ सूखऽ लए छोड़ि देलियै, जाहिसँ कि चाउमीनमे कनिको पानि नहि रहै। चाउमीनमे नीक जकाँसँ पानि सूखि गेलासँ चाउमीन सटै नहि छै। एतऽ हम चाउमीनके 1 सँ 1.5 घण्टाके लेल छोड़ि देने छलियै ट्रेमे फैला कऽ। देख सकै छी चाउमीन एकदम नीक भऽ गेल छै। एना कऽ चाउमीनके पानि सुखा कऽ लेलासँ ई लोहियामे कनिको नहि सटै छै। एम्हर हम चाउमीनमे देबऽके लेल लऽ लेलियै किछु तरकारी सब काटि कऽ। 2टा हम लेने छी मीडियम साइजके प्याज, साथमे 2टा मिरचाइ, 2टा टमाटर आ कनिक हम लऽ लेने छी लहसुन लम्बा लम्बा काटि कऽ, साथमे धनिया पात। एहिके साथ साथ हम लऽ लेने छी एकटा शिमला मिर्च काटि कऽ लम्बा लम्बा, साथमे कनिक बन्धाके सेहो हम लऽ लेने छी काटि कऽ। एम्हर हम गैस पर धऽ देने छी एकटा लोहिया गरम होबऽके लेल। लोहिया गरम भेलाके बाद एहिमे धऽ देलियै तेल। तेल नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी मूँगफली भूजऽके लेल। एतऽ हम मूँगफलीके चलबिते 2 सँ 3 मिनटके लेल नीक जकाँसँ भूजि लै छी, जाबे तक कि एकर कलर चेंज नहि हेतै ताबे तक। मूँगफली हमर नीक जकाँसँ भुजा गेल छै, देख सकै छी। आब एहिके हम एकटा प्लेटमे निकालि लै छी। मूँगफली सबके भूजि कऽ एतऽ हम एकटा प्लेटमे निकालि लेली। आब एही लोहियामे हम कनिक आरो तेल राखि लेली। एम्हर हम एकटा बाटीमे धऽ लै छी अंडा फोड़ि कऽ। एतऽ हम 2टा अंडा लऽ लेलियै फोड़ि कऽ, साथमे एहिमे हम कनिक राखि लेलियै नून। आब एहि सबके हम एकटा चम्मच लऽ कऽ नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। अंडाके नीक जकाँसँ घोरि लेलाके बाद धऽ दै छी हम एहि लोहियामे। आब एहिके हम छोलनी लऽ कऽ चलबिते भूजि लै छी एहिके टुकड़ा टुकड़ा बना कऽ। अहिना कऽ हम एहि अंडा सबके चलबिते भुजैत अंडा भुजरी बना लेलियै। एहि अंडामे ऊपरसँ हम एक चुटकी राखि लेलियै हल्दी, जाहिसँ कि कलर नीक एतै। आब एहिके हम 1 मिनटके लेल आरो नीक जकाँसँ भूजि लै छी। अंडा हमर एतऽ नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब एहिके हम एकटा प्लेटमे निकालि लेलियै। आब एही लोहियामे हम धऽ दै छी कनि तेल। तेल नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे सबसँ पहिले हम राखि दै छी लहसुन, जे हम काटि कऽ लेने छलियै। लहसुनके चलबिते तऽ हम 1 मिनटके लेल भूजि लेब, जाहिसँ कि लहसुनके कच्चापन नहि रहै। लहसुन एतऽ कनि कनि लाल होबऽ लागल छै। आब एहिमे हम धऽ देलियै प्याज, साथमे हरियर मिरचाइ। एहि सबके चलबिते हम 10 सेकेंडके लेल भूजि लै छी। ताहिके बाद एहिमे हम धऽ दै छी टमाटर। टमाटर देलाके बाद एहिके हम 1 मिनटके लेल आरो भूजि लै छी नीक जकाँसँ। एहि सबके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी एहिमे टमाटर सेहो गलऽ लागल छै। आब एहिमे हम धऽ दै छी काटलवला बन्धा। बन्धा रखलाके बाद एहिके हम 30 सेकेंडके लेल आरो भूजि लै छी। चाउमिनमे तरकारी सबके ओवर कुक नहि करऽके होइ छै, कनिके भूजऽके होइ छै, ताहि दुआरे एहि सबके हम कमे भुजलियै। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लेलियै शिमला मिर्च। शिमला मिर्च सबसँ लास्टमे रखलियै। शिमला मिर्च बेसी पाकि गेलासँ नीक नहि होइ छै, ताहि दुआरे। आब अहूके हम 30 सेकेंडके लेल भूजि लेलियै। आब एहिमे हम राखि लै छी चाउमिन, जे हम बॉयल कऽ कऽ रखने छलियै। लोहियामे चाउमिन सब राखि लेलाके बाद आब एहिमे हम धऽ लै छी सोया सॉस। एतऽ हम 2 चम्मच सोया सॉस लेलियै। 1 चम्मच राखि लै छी हम टोमेटो सॉस। साथमे 1 चम्मच हम लऽ लेलियै chilli sauce. Chilli sauce optional छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। आधा चम्मच राखि लेलियै जीरा धनिया मिक्स वाला पाउडर। साथमे आधा चम्मच हम राखि लेलियै नून। नून एहिमे हम आधे चम्मच रखलियै, कैलाकि तऽ सॉस सबमे सेहो नून रहै छै, ताहि दुआरे। छोटका चम्मचसँ आधा चम्मच राखि लेलियै एहिमे हम मरीचके पाउडर। मरीचके फ्लेवर चाउमिनमे बहुत नीक अबै छै, ताहि दुआरे। साथे ई हेल्थके लेल भी नीक होइ छै। आब एहि सबके हम नीक जकाँसँ चलबिते मिक्स कऽ लै छी। चाउमिन सबके एतऽ चलबिते मिक्स करैत 2 मिनट जते भऽ गेल छै। एतऽ हम गैसके फ्लेम हाई रखने छी। आब हम एहिके कनि कनि देर पर छोड़ि छोड़ि कऽ चलायब। 2 मिनटके लेल आरो हम एकरा पका लै छी। एना कऽ बीच बीचमे छोड़ैत कनि कनि देर पर चलेलासँ चाउमिन एकदम नीक जकाँसँ सेका जाइ छै, एकदम बाजार जकाँ लुक अबै छै। चाउमिनके एतऽ चलबिते पकबैत 5 मिनट जते भऽ गेलै। आब एहिमे हम मूँगफली धऽ दै छी, जे हम भूजि कऽ लेने छलियै। चाउमिनमे मूँगफलीके फ्लेवर बहुत नीक अबै छै। यदि अहाँके मूँगफली नहि नीक लगैत हैत तऽ एहिके स्किप भी कऽ सकै छी। साथमे एहिमे हम धऽ देलियै अंडा, जे हम भूजि कऽ रखने छलियै ओ। आब एहि सबके नीक जकाँसँ चलबिते एक बेर मिक्स कऽ लै छी। चाउमिनमे तऽ अंडा आओर मूँगफली नीक जकाँसँ मिक्स भऽ गेल छै। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लेलियै धनिया पात। धनिया पात ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ देलियै। आब एहि चाउमिनके हम एकटा प्लेटमे सर्व कऽ लै छी। चाउमिन गरमे नीक लगै छै, ताहि दुआरे एहिके हम फटाफट एकटा प्लेटमे राखि लै छी। वीडियोमे देख सकै छी चाउमिन कते नीक बनल छै, ई कनिको नहि सटल छै एक दोसरमे। ई चाउमिन एक बेर जरूर ट्राई करब, बहुत नीक होइ छै। एहि चाउमिनके ऊपरसँ हम राखि लै छी कनि हरियर तरकारी सब, ई हम साइडमे बचा कऽ रखने छलियै। एहिके ऊपरसँ हम राखि लै छी टोमेटो सॉस। टोमेटो सॉस अहाँ अपन पसन्द अनुसार कम बेसी लऽ सकै छी। साथमे हम एहिके ऊपरसँ राखि लेलियै ग्रीन चिल्ली सॉस। एतऽ हमर चाउमिन बनि कऽ रेडी छै खायके लेल। देख सकै छी चाउमिन कतेक सुन्दर बनल छै। ई अंडावला चाउमिनके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन बनल सेहो हमरा कमेंटमे बतायब। यदि ई चाउमिनके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽ के लेल सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।